करि लेल छियै सबेर सकाल भनसा, साँझके करबै। मायके कहै छियै आओर कथी कथी करतै, साग देखै छियै, तरकारी कोन करबै नहि करबै कोनो ठेकाने नहि छै। माय सुनै छियै? इहो कतऽ गेलै बुढ़िया, नहि गेलै, कोनो ठेकान नहि लगै छै। आँचो लगा देतियै तऽ हम ओना काम तऽ करतियै। दुनू माय पुते हर वक्त हरियाली रहै छै, कतऽ गेल रहै छै नहि गेल रहै छै। बेचू अहाँ से अपने, हम करै छी सब चीज। कते कथी गाम पे गेल ती नहि कहलक असगरे से कनिया। बाप रे, ये मुलका बेर भए गेलै, ये भोज छै, कथी करै छी? कथी करै छी? भनसा करै नीचे छी। तऽ कहै छै सब हे, जाना भोज। नाता छै। चूल्ही लेबार। सब जाना नाता छै। ए बुझा। ए जाउ आर को भोज खाइ लो हैया गो। ए चूल्ही लेबार नाता छै, सब चीज ना ना एबो। मिजागरा गो पानि किए ढारि देलियै माय ये? ए तेरी बकलेल भी कनिया भए जेतो ना तब जे छै ने तोरा। ए सब जाना नाता करै छै देना केना कते केना कहबै ई एकरा? छपिया। नीचे सब तऽ जाना कहै नाता छै, हमरा आर के चूल्ही लेबारे नाता होइ छै। बेर भए गेलै। नैरा मे नहि दै छौ सब जाना नाता। मैं के आर को जाउ ना बुढ़ पुरान खाइ लो, हमरो कथी देबै नया? एगो सब जाना नाता छै। एके दिन के बचते खर्चा बकलेल बिक जो बुझै छी। आर को जाउ ना, हम नहि जाइ छियै भोज तोज खाइ ला, जाउ। दिन ले जाड़ हेतै, जाड़ा महीना दही खेबी थर थर कापबी। मैं के दही ठरल रहै छै। अभी जाड़ा। लोटा ननिया गमछी ननिया सब। लोटा हैया छै हले बगल। एक के 2 केजी छै ना। धरू हले गमछी ले जो। बात बुझतै तब ना। कथी बुझबै बा, जाउ ने खा के यहाँ। हाँ बड़ी ननिया। हई कन्हा बगल ध्यान ले। बड़ी ही। ओला से घुरिया जाड़ हेतौ, दही खेबी थर थर काबी ठरला जो। मैगी। हाँ। आ कथी कथी हई ने पीन ले मौगी के छै तोहर। ए हमर नहि लए जाउ, बुझलियै ने? जाउ अपन सामान लए कऽ, हर वक्त हमरे सामान में लागल रहै छै। पीन ना रे, पीन ना, पीन ना। मैगी। हाँ। अथी जे छै दही एहिमे कने नेबो आ चीनी ओहिमे के बान्हि लेबै। अना सुन ना, हाथ के नहीं लिहा, मैन जान के बेटा छी। लोटा में के लेबै तऽ के देखता? दारू नहीं लिहा। ओना तऽ हम भोज घरो में जेबै ने मैगे। अना सुन। एक बेर इतना ठाड़ा भए जेबै ने तऽ अपने सब्जी बान्हि के दिअ लगबै। नहीं, ई सब नहीं लिहा, बुझली? मैन जान के बेटा छी, लोग की कहते? सब जाना नाता जाना छै ना, अंगना अंगना अपने एते कठौत में बाल्टीन में दालि लए कऽ कठौत में भात लए कऽ दै। बाप रे, दालि जे गमा गमा कर दै छै। हाँ, जो सवेरे जो जो डलडा तरकारी आज हंसूत लेबै हम। हाँ, कोबी आलू ओहिमे सब एक डलते कदीमा। मैगी। हाँ। पापड़ हेतु ने तऽ हम पानी में के चोरा लेबो। नहीं लिह। आँय? हाँ, नहीं लिह, घरे एते महिला सबके लए आयत सभा पर भोज छै खिबै लए, नहीं लिह कुछो। मरचाई तरुआ देते मैं कि नहीं जी? हाँ, कैसे 7 गो तरकारी भेल छै। गौ बाबू सब गो हमरा तऽ मनी जे जमाइन फेंक डायरी के दही जे कहै छै आयल छै गड़ी के गड़ी। ए? अरे सुन ने, बोतल वाला पानिओ आयल छै। ये खा के एबो हम तुरंत ओछान के के रख दियो, हम खाली सुतबो। ए हमरा बुझे कोनो काम नहि छै करब, जाउ कऽ हम के सब चीज। हे रे, ओ, जो नहि, की नहि। ओकरा बात में रहै छै बकनेरी के, जो। मुंह देखी ने केना मुंह दूसी जोका करना छै। ई गबै छलै बथुआ साग छौका आ भात आ खायब, भोज जे एतै लए कऽ से के खेतै? हँ, नहि करबै भात। जेबा। हाँ, जो जा रहतो तऽ ओढ़ना ओढ़ि लिहे ओना से जो। नीके तऽ कहलक सब जाना नाता देने छै, भोज भात लए कऽ तऽ अंगना एबे करतै, सभा पर भोज छै, मुलका उगरतै। ता चूल्हा में पानि किया ढारि देलियै? तू बुझा ढारि देतियै ने दे, हम। तऽ मिझा पानि ढारि देलियै, कहलकै सब जाना नाता चूल्ही लेबार, तऽ पानि ढारि देलियै हम। पानि ढारि देलियै, काल्हि केना कऽ पजारबै हम चूल्हा? सूखि जेतै ना। सूखि जेतै ना। तू पूछऽ लगल हँ हमरा? की पूछबै? भोरे- जाना आर के भोज भोरे हमरा ने भोज काटब। नहि पचै छै। ए, घरे लए कऽ एतै। घरे। आ कते महिला सबके जाय लए तऽ नहि जेबै, सौंसे टोलके जेतै तऽ अपनो आरके जेबै ने दुनू सास पुतोहु। हम नहि जायब, जा अहाँ आर के। तू नहि जी, हम खा लेबै आ तोरा लए नेने आइयो। हाँ, हमरा लए नहि अइया, नहि जाइ बाप छियै। रे बाप, एना कहूँ लोक केला पूछऽ लगलही? तू नहि देखली ककरो कुल्हा नहि पजरल छै टोलमे? हम देखने सबके पुरै छी। नेता कत जाइ छै अंगना से निकलि कऽ हम ये अंगना से छुटिए छै काम करैत करैत हमरा कखनो ना। तू काम करे वाली, हम बैठल रहै छियै, हम जाइ छियै करीब ओना देखबै दुआरि पर घूर धुइया करबै सबटा भोज खा कऽ एतै छोड़ा दुल दुल कापतै जाइ छियै घूर कए देबै। हैया एलै। भाग। की भेलौ रे? भोज काल्हि छियै माय गे। काल्हि छै भोज? तै आब और लड़तै हमरा से, कुलोमे पानि ढारि देलियै। बौआइ छलियै लोटा लऽ कऽ खेत आरमे, लोक सब जे छै झंडा गाड़ै छलै, बैठकी दै छलै, छीले मोठै छलै। हमर लोटा लऽ कऽ बौआइ छलियै तऽ कहै छै कतऽ एलह मंजन के बेटा? हम कहलियै भोज खाय लए। कहै छै पेट अजबार नहि रहै छै, काल्हि छियै के नता देने रहियै कि आइए। लोग मुलका भरि खेत बौएली। माय के बात में पड़बै ना तऽ एहिना हैत अहाँके जीवन भरि। अरे के रहैए नता दै वाला रे? कि सुनैये मे फेर भए गेल? सुनैये मे गलती भए गेलै। काल्हि छै भोज। तऽ कह लोग की कहना है? कह 7टा तरकारी अखनिये से भनसिया से करै छै, उतारै देतै। हमरा तऽ कहै छियौ मरना सन भए गेलै माय। अरे काल्हि छै भोज रे? हँ, कहलकै लोक सब बैठा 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 बैठा, लाज से बैठलो ने भेलै। दाढ़ी तक ने पुरै छली बैठे ला। हँ, कहै छी लोक सब कहाँ आबै छै 500, हमही पहिने चलि एलियै तऽ बैठलियै एक मैं दिना एगो जा बात सोचलियै, बोलेबा आयल छै एको दे। ए नता दै ले आयल, एकरा सुनै मे बोलेबा आबै छै, बकलेल भी। एकरा सुनैये मे भूल भए गेलै। कहलक तऽ काल्हि सभा पर नता मे एक दिन पहिने नता दए दै छै। एक दिना बैठलियै लोटा लए कऽ, कहै छै कतऽ यऽ मंजन साहब यौ? हम कहलियै भोज छियै ने यौ, तऽ कहै छै ना। अरे आइ तऽ मुल्का बारी गेल हेतै, न गाम के गेल हेतै, सब देख गेला। हे तेरी पेट में भूख से चूहा मरे छै। जा कनिया। बजर खसा देलक हमरा, भनसा करे लए जाम। बजरे नहि खसा, पानि ढारि देलक चूल्हा में, हमरा पजारल चूल्हा में। हम कहलियै की जे सभा पर भोज छै, मुल्का उगरतै, महिला सबके एते बोलबै ने दुनू सस पुतवा, ई नहि जेतै ने, हम खायल लेबै एकरा लए नहि अयबै। ओ ठिना जे मांगियो के जे खाय ले दिए, किछो लाज भेल तते जे कोनो एरे गरे लोग छिलिया। केना के छली कमजोर आदमी। लोग के नहीं देखली तऽ घूर के घर आबै ल, लोग देखल। ओतऽ जाके बैठ रहलियै। आ तऽ मुल्का मंजन सब झड़ल हेतै, तरकारी कंट्रोल करैत हेतै, चीनी कंट्रोल करैत हेतै, दही कंट्रोल। देखलिए दही के अथी एकटा गाड़ी गाड़ी लगल रहै। हाँ। से तऽ आइ आनि आनि राखतै तब ने काल्हि भोज हेतै। मारे मुंह धए के एक गोड़ा एकटा छोड़ा कहि देलकै, हे कनी दही के जे छै से डिब्बा पकड़ि दे हो, आ पकड़ि देलियै लाज से। चुचरा के भोजे खाइ ले गेलै। हाँ। करे वाला कोइ ना, आ भोज खाइ ला पहिने चलि एलै। माय गे। मंजन के बेटा मुल्का बेइज्जती भेलै गे। बेइज्जतिये भेलै। तू पेड़ा छोड़ दे, काल्हि खिना भोजे खाइ लेल नहि जेबै। ले तऽ अपने एते खुशामद करै लए की भेलै यौ मंजन साहब, की भेलै यौ मंजन साहब? कोन याद आ खुशामद करे ले चलि गेल एक दिना पहिले भोज खाइ ले, खुशामद करे ले आबै छै। एते मंजन के बेटा छै तऽ ए, नहि फूली एतै। लूली बड़ा अरे फूली ए, केना किछो की बुझै छी? बुझलक? कहियो बाप हम की देखबै? बुझलियै, गेलू भनसा करे ले, आब दे चुप ने। रह, कते हल्ला करबै? नाक एकर केहन फरकै छै, जेना आध किलो के जे ऊपर का रहै छै अथी जोका। हाँ, ओ मुन्ना। बकलेल भी नहि। बकलेल भी। लोक के तऽ बेइज्जती भए रहल छै। ए बेइज्जती, बेइज्जत तऽ और हेबै, यहाँ देखैत रहू ने के कर के खाइ ले दैया। चुप ना, जब कर के खायम अपन। आ, जो चुप। बजर खसा दे हम यहाँ। एक गुंडा एक जना लोग देख गेल आउ अंगना नहीं में हल्ला खेले करै छै। अपना आर के दुनिया में पुता क्या के खेले सुतले छोड़ देबे। बेचे बथुआ साग छौंक लेबै। हाँ, छौंक। आ भात कए लेबै, जो कनी भैंस माल के कुट्टी लगा दिया छै, फूकि के दै छै ने। अच्छा यहाँ साग छौंक लेबै। मैं हे लोटा लए के जे ओना से आबै छलियै, कहै छलियै लोक सब कतऽ छलै भोज यौ, लाज से कहै छियौ गमछा लऽ कऽ मुँह झाँपि लै छलियै। एना का? हाँ। नहि बाजली कुछो। तामस से कहै छियौ तऽ मन भिरिंग भए जाइ छलै। फेर कहलियै भोज तऽ छलै नहि कतौ, की कहू कतेटा बात भेलै घिना कत सुनैमे गड़बड़ भए गेलै। तब कहै छै कोनो बात जे छै से ध्यान से सुनना छै। ओ तऽ कहना गेल हेतै, भागल गेल हेतै, आ तू गमली आइए भोज छी, तोरा नीकसँ पूछऽ पड़ै छै मैं ने। मन चटपटाले रहि गेलै। ए तऽ तरकारिए आओर उतारैत हेतै, छिलैत हेतै, बहुते सब चीज ठंडा जोगाड़ आर छै। आ आ रातिए से एकदम अलग से काल्हि हेतै। खिना जे छै से मंजन के बेटा छै ने घुटना टेकेबै, कहबै हमरा फरिया के किया ने कहलियै कोलका नता छियै। हम चलि गेलियै। चलि गेलियै। ओते लोग हमरा देखलक की कहना है? ओते लोग हमरा बेइज्जत करलक। हैं? अरे गेरे छियै। तब मंजन के नीक लेकिन मैं के एना के जे जाइ छलियै, हे भगवान। लोग सब कहै छलै हँ मंजन के बेटा जा रहल छै। अब ओतऽ ओकरा बौआ आर छलै मने दरी में। हाँ, ओकरा आर मने जे भोज छै ने, एक दिना पहिने जाइ छै मंजन। माने देखभाल करे ला। हाँ। तू तऽ गेल रहे भोज खाय ला। एना के चलै छलियै मैगी, एना के। अरे बाप रे बाप, देखी तऽ। आइ पहिले तऽ गमछा छलै ने। हाँ, और लगै छलै एना के, ये छलै एना के। एना के छलै। लगै छै ने मंजन के बेटा छै। कते आदमी तऽ नमस्कार आरू पाती आरू केलकै। आ दरी में जे बौआ लगल हेबी लोटा लए के, लोक की कहै? हे, वएह गड़बड़ भए गेलै। हमरा नहीं देना चाहिए, हम पूछबो नहीं के लिए धर से। नहीं, आ गेबो केलही ना, लोटा लए के नहीं जैतही। मैगी। तऽ लोक कहै छै दरी आर देखै छै कोना कोना छै। हाँ हाँ हाँ। लोटा जे लए लेलही ना, कहलही ना जे भोज खा लेलही, वएह भए गेलौ गलती। गड़बड़ भए गेल। हम कहलियै मैगी, मन में एलै जे मार के पाछ आ भोज के आग, हम कहलियै पहिने बैठ के खा लेबै। जाड़ा महीना समय छै, खा लेब, चलि जायब। चलि जायब। बाटल मन काम नहीं देलकै, दुनू घिना में। गेलै। अरे बना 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 आज बाजार। अरे सुन ना, तोरा कोई कहबो करतौ ना जे लोटा लए के कथी लए गेल रह, कहियै लोटा लए के लए गेलियै, हम एना झड़ा फिरलियै, कहलियै सब मंजन चलि गेलै तऽ हमहूँ नहीं, गेलियै। पोखरि दिसन गेल रहियै। आ लोटा नेने चलि गेल। हाँ, लोटा लेने चलि गेलियै, कहलियै देखै छियै एक बेर भोज मने काज कोना केना। कोना छिल मोट होइ छै। हाँ हाँ हाँ। बात खेपा जेतै। खेपा जेतै। बात खेपा। दोसर दिना वएह कहबै। हाँ। ले तैयारी कर। कहियो गेलियै हम पोखरि दिस। हम भैंस के कुटिया। हल्ला जे सुनलियै, बारिक सबके दरबर देलियै, कहीं कोनो बात न भेलै तऽ हम कहूँ भोज खाइ लए जेबै। हमरा तऽ मोन होइ छलो माय मरना सन भए अरे गेलो। सुन ना, आइ कुटी तुटी लगा दे बुझली, आ जो कनि बारिक सबके देखियै, आइ भरि राति लोग आइ नाचतै। जाइ छियौ। तब कहतै कि नहि आयल भोज खाइ लए, कहियै हम जे झाड़ा फिरलियै, हाँ, हाँ, पानि हाँ। लेलियै, लोटा नेने आयल रहियै। जे कोइ भोज नहि खाइ करै लए छै नहि आयल। कमाल से करै छै हमर रामलाल। हाँ, जाइ छियौ। जो जाइ छियै साग छौक लेबै, भात कए लेबै। ई